मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। एखन हमसब गाम घर यात्रा क्रममे लगमा पंचायतक बथई गाममे छी। लगमा पंचायत दरभंगा जिलामे अबैत अछि। दरभंगा विधान दरभंगा लोकसभा क्षेत्र जाहिठामसँ गोपालजी ठाकुर भाजपाके सांसद छथि, आ ई अलीनगर विधानसभा क्षेत्रमे अबै छै जाहिठामसँ भाजपेके विधायक छथि मिश्री लाल यादव। एहिठाम किछु लोक छथि, स्थानीय लोक छथि, हुनका सबसँ राजनीतिक परिदृश्य परिदृश्य मने अहाँ कहि सकै छी जे पंचायतक राजनीति सङ्गे राज्यक राजनीति, विधानसभा लोकसभाके राजनीतिके सम्बन्धमे गपशप करब। तऽ आउ किछु लोक छथि, हिनकासँ गपशप करै छी। सर, अपनेके नाम की भेलै? हमर नाम श्री बालेश्वर। अपने एहि गामक वासी छी? जी जी, बथैके वासी छी। तऽ गाममे अहाँके कतेक विकास पहुँचलै, सबसँ पहिले हम ई बुझब अहाँसँ। हमरा आब 70% विकास हमरा सबके मुखिया जी कऽ रहल छथि। मुखिया जी से लऽ कऽ हम मुखिया जी पर बादमे आयब, हम पहिले विधानसभा लोकसभाके सन्दर्भमे पूछि रहल छी जे अहाँके सबके जे विधायक छथि वा जे सांसद छथि हुनकर काजसँ अहाँ कतेक सन्तुष्ट छी? बहुत बढ़िआँ सन्तुष्ट छी गोपाल जी ठाकुरसँ हमसब। बीजेपी के छथिन तैं? तैं तैं नहि, विकासके नाम पर। अच्छा, गोपाल जी ठाकुर की केलखिन एहि क्षेत्रमे? एहन कोनो काज जे हुनका द्वारा कयल गेल? जेनाकि मानि लिअ हमरा सबके पंचायतमे आबिके ई ई जे छै से मानि लिअ पार्क जे छै से बनल अछि, हुनको सबके सहयोग भेटल छनि, सबके सहयोगसँ। अहाँ हुनके वोट देने रहियै? जी, हम हुनके वोट देने रहियै। लगातार भाजपे के वोट दै छियै कि दोसरो पार्टी के दै छियै? नहि, दोसरो पार्टीके दै छलियै, एहिबेर ओ छलाह तऽ हुनके देलियनि। सर से जानऽ चाहै छी जे अहाँके नाम की भेलै? हमर नाम सुशील झा छी। कहलखिन हुनकासँ जे पुछलियनि ओ कहलखिन जे बीजेपी के काज काजसँ बीजेपी के काजसँ संतुष्ट छी। अहाँ कतेक संतुष्ट छी? नहि, हम हुनका सबके काजसँ संतुष्ट नहि छी। देशक नेतृत्वसँ संतुष्ट छी, लेकिन स्थानीय स्तर पर जे केओ नेता छथि हुनका काजसँ हम संतुष्ट नहि छी। ओ सब जनतासँ कम मतलब राखऽ चाहै छथिन, हवाई हवाई फायरिंग बेसी। नहि तऽ अहाँ हम अहाँ गाममे रहऽवला लोक छियै, हमरा अहाँके देशक राजनीतिसँ की महत्व? गामके विकास चाही। हँ, तऽ गामके विकासके लेल हमर मुखिया सक्षमतासँ काज करै छथि आ हुनका सभक कोनो योगदान नहि छनि। हमरा गाँवक विकासके लेल, पंचायतक विकासके लेल ने कोनो विधायक जीके योगदान छनि आ ने कोनो सांसद महोदयके योगदान छनि हमरा अखन तक, काल्हि जे हो। मने अहाँ विधायक आ सांसद के कार्यशैलीसँ संतुष्ट नहि छी? जी नहि, हुनका सभक जे काज छनि जनताके बीचमे किछु जे छनि ताहिसँ हम खुश नहि छी। अच्छा, स्थानीय लोकक मुख्य मुद्दा की छै, की समस्या छै एहिठाम? अरे एतऽ तऽ सबटा समस्या छै। हमरा एहिठाम एकटा हॉस्पिटल नहि छै। आब हम पूछै छी लगमासँ बथै तक एतऽ मनीगाछी जाय पड़ै छै, 12 बजे रातिमे लोकके बेगरता भऽ जाइ छै तऽ सब मरऽ लगै छै। क्वैक डॉक्टर सब, झोला छाप डॉक्टर सब इलाज करै छै भगवाने भरोसे। तऽ जखन तऽ जखन अहाँके प्रतिनिधि अबै छथि अहाँके क्षेत्रमे तऽ हुनकासँ सवाल नहि? अरे खूब सवाल करै छियनि, प्रश्न करै छियनि, लेकिन सुनथिन तहन ने। सुनबे नहि करै छथिन। जितलाके बाद कोनो जनतासँ मतलबो रहि जाइ छनि, चुनावे टामे मतलब रहै छै, ताहिके बाद नहि अबै छथिन? अबै छथिन, अपन कार्यक्रममे अबै छथि, लेकिन कहलियै नहि कान बाटे, कहलियै नहि कान बाटे बहै छी। अपन नाम की कहलियै? सुशील झा। सुशील झा जी विधायक आ सांसदके काजसँ संतुष्ट नहि छथि। एहिसँ पहिने जे महानुभाव छलथि हेँ ओ संतुष्ट छथि। तेसर व्यक्ति छथि, हिनकासँ पूछै छियनि जे ई कतेक संतुष्ट छथि, कतेक असंतुष्ट छथि। की नाम भेलै? धीरज कुमार यादव। अहाँ कतेक संतुष्ट छियै स्थानीय राजनीतिसँ? स्थानीय राजनीतिसँ जे छनि जे एहिसँ पहिले बहुत पहिले सांसद छलखिन कीर्ति झा आजाद, ओ बथेमे काम केलखिन, हुनकर कामके चर्चा छनि। आ जाहि दिनसँ मोदीजीके नाम पर मे यानि कि जीत कऽ गेलखिन हन सांसद अखुनका वर्तमान गोपालजी ठाकुर, ओ किछु नहि केलखिन हन। केवल लगमा पंचायतमे कोनो काम नहि केलखिन हन। ओ अबै छथिन अपना वोटके समयमे औथिन, वोट मङ्गथिन, फेर जेथिन मोदीजीके नाम पर मे जे मोदीजी। मने अहाँ कहि रहल छियै जे गोपाल जी ठाकुर मोदी जी के नाम पर जीत कऽ गेल? हँ, मोदी जी के नाम पर जीत गेलखिन आओर फिर मोदिये जी के नाम पर वोट मङ्गै लए औथिन। अपना हुनका कोई पास क्षमता नहि छनि, हुनका अपना कोनो जनाधार, कोनो जनाधार नहि। ओ तऽ पहिने से सेहो विधायक छलखिन। पहिने छलखिन, ओहि क्षेत्र से नहि, जाहि क्षेत्र से, जाहि क्षेत्र से ओ अपने। हाँ, तऽ ओहिठाम तऽ ओहिठाम तऽ मोदी जी के नाम से नहि जीतल हेथिन ने? तऽ ओतौ पिछड़ि गेलखिन हँ। जब मोदी जी के नाम पर लेथिन ओतौ पिछड़ि गेलखिन। एतऽ जे छथिन जे अखन जे फिलहालमे छै मिश्री लाल यादव, ओ यानि कि क्षेत्र घूमै छथिन। ओ कोनो तरहके कोनो बात होइ छै तऽ ओ आबै छथिन, ओ बुझै छथिन की मामला छै, हुनकासँ जे सोल्व भेलनि से सोल्व करै छथिन ओ। अगला लोकसभा चुनाव आबऽ वाला छै, अहाँ कोन तरहक जनप्रतिनिधि चाहै छी, जे केहन जनप्रतिनिधि हो? गोपाल जी ठाकुर जँ नहि होइत तऽ केहन हो? हमरा सबके तऽ एहन जनप्रतिनिधि जे गाँवमे अबैत, गाँवमे काम करैत। बहुत सारा काम अखनो कमी छै, जेना बथेके इसकुल जे छै से एकदम कबाड़ाके तरह बीत रहल छै, केओ देखनिहार नहि छथिन। सांसद जी अबै छथिन तऽ ओहो नहि देखै छथिन, विधायक जी अबै छथिन तऽ ओहो कहै छथिन नहि देखै छथिन। हिनका जे मुखिया जी छथिन से ओ पंचायत लेवल पर जे काम छै से बढ़िआँसँ काम कऽ रहल छथिन आओर केओ नहि देखनिहार नहि छै एहिठाम। अच्छा, अहाँ युवा छी आ आ देशक राजनीति या राज्यक राजनीतिमे लगातार, खास कऽ बिहारके राजनीतिमे तऽ लगातार युवा आबि रहल छथि, तेजस्वी छथि, तेज प्रताप छथि, चिराग छथि, हुनका सबके अहाँ केना देखै छियै? नहि तऽ चिरागके जे छै ने से हुनकर कार्यशैली बहुत बढ़िआँ छै। हुनकर जे हम प्रोग्रामो देखलियनि हन, बहुत जगह देखलियनि हन, हमरा सबके बगलमे मछेतामे भेल छलै, बहुत बढ़िआँ हुनकर छलनि। आओर जे हुनकर देख रहल छनि जे सिस्टम, जे राह देख रहल छनि से सही राह जा रहल छनि एखन तक, आ भविष्यमे जे होइन हुनका। उप मुख्यमंत्रीके बारेमे की ख्याल? उप मुख्यमंत्री जे छथिन तऽ उप मुख्यमंत्री छथिन तऽ एक खुट्टा पर तऽ खड़ा छथिन नहि, हुनका पास तऽ दूगो खुट्टा छै। खन ओ खुट्टाके ओ खुट्टा देखै छथिन पिछड़े नहि, खन ई खुट्टा देखै छथिन पिछड़े नहि, ई बजलासँ ओ नहि भागि जेता, हुनके सम्हारैत सम्हारैत दुनू टा अपन लागल छथिन। अगला मुख्यमंत्री के रूप में अहाँ किनका देखऽ चाहै छी? अगर चिराग पासवान के मानथिन पूरा बिहार तऽ हुनका खुशी में जाहिर करै छथिन जे चिराग पासवान एक बेर बिहार के मुख्यमंत्री हो। चिराग पासवान के तऽ सेहो ओ कहै छथिन जे मोदी जी के हम हनुमान छी, लेकिन हुनका मोदिये जी से झगड़ा भऽ जाइ छनि। नहि तऽ ओ जे छथिन बिहार के लेल ठीक छथिन। अगर जते अभी तेजस्वी यादव छथिन, अगर नीतीश जी छथिन, ओहिके लेल कि जे अखन हम सबमे कम्प्रोमाइज केलियै हन तऽ अखन चिराग जी अखन ठीक छथिन। चिराग जी अहाँके नीक लागि रहल छथि। खैर आगाँ सेहो लोक छथि, फेर हम अहाँसँ बात करब। सर अपनेके नाम की भेलै? हमर दिनेश्वर यादव नाम भेलै। दिनेश्वर यादव नाम भेलै अहाँके। मिश्री लाल यादव छथि, अहीँके जाति भाइके छथि विधायक, केना देखै छी हुनकर काजके? ओ सब क्षेत्रमे अबै छथिन, घुरि फिरके देखै छथिन, जाहिठमा हिनका सूचना भेटै छनि ओहिठमा समय समयपरमे अबै छथिन। लेकिन आओर कार्य जे छै से ओहो कहबै जे खूब नीक करै छथिन से तऽ नहि करै छथिन। मोदीजीके नामपरमे ओहो जीतिके ओहिठमासँ हुआ बनाके जाइ छथि, गेलखिन हँ। हँ तहन तऽ हमसभ मोदीजीके काजमे सक्षम छी, हुनकर प्रशंसा छनि देश विदेशके नामपरमे हुनकर जे कार्यकलाप भऽ रहल छनि से बहुत नीक भऽ रहल छनि। मोदीजीके काज नीक भऽ रहल छनि, हम ओहिसँ खुश छी। अपना बिहारमे एकटा समस्या ई रहलैए जे एहिठमा राजनीति मतलब जातिक राजनीति, खैर जातिक राजनीति जे छै से ऊपरेसँ ओ सब केने छथिन, बुझलियै कि, लेकिन जातिक राजनीति नहि हेबाक चाही, कार्यके राजनीति हेबाक चाही। हँ तऽ हम वएह वएह अहाँसँ पूछऽ चाहैत रही जे एक तरफ अहाँके चूँकि अहाँ यादव जी छी तऽ लालू यादव छथिन, हुनकर परिवार छथिन, दोसर तरफ मोदी जी मतलब बीजेपी, तऽ अहाँ केना देखै छियै? लालू यादव सबके देखै छियै जे मतलब जे ओ उम्हरसँ उम्हर घिच्चा तानी सब चीज भऽ रहल छनि, कतहु स्थायी एखन से सही सलामत नहि भऽ रहल छथिन, ताहि लऽ कऽ लोकके धैर्य जे छै से पूरा एक एक जगह स्थायी नहि भऽ रहल छै, एतबी छै। लेकिन मोदीजीके काजसँ लोक बहुत प्रसन्न छी हमसभ। स्थानीय लोक मोदीजीके काजसँ प्रसन्न छथि। स्थानीय विधायक जे छथि जेकि भाजपाके छथि, स्थानीय सांसद जे छथि सेहो भाजपाके छथि, हुनकर काजसँ प्रसन्न नहि छथि। एकटा आओर महानुभाव छथि। सर अपनेके नाम की भेलै? हमर नाम ब्रजेश कुमार झा भेलै। ब्रजेश झा जी, अहाँ कोना देखै छियै बिहारक राजनीतिके? बिहारके राजनीति दुर्भाग्यपूर्ण छै। कोन सन्दर्भमे? बिहारमे डबल इंजनके सरकार रहक चाही, आओर ओहिसँ होइ की छै, चूँकि एखने नहि, स्वतंत्रता आन्दोलनके बाद दुर्भाग्य रहलै जे लगातार नहि, किछु काल तऽ रहलै, लेकिन बादमे आबिकऽ जे छै से बिहारमे ककरो सरकार भऽ जाइ छलै, केन्द्रमे ककरो सरकार भऽ जाइ छलै। एन डी ए के फर्स्ट जे टर्म एतऽ नीतीश कुमार आओर बी जे पी के सरकार बनलै तऽ ओ टर्म ठीक ठाक काम केलकै, आ तकर बादसँ नीतीश जी एकदम शुष्क पड़ि गेला। हिनकर कोनो सोच नहि बुझा रहल छै, बिहारके विकासके तरफ कोनो माथा नहि छै। एकटा सड़क देखबामे अबै छै जे बिहारमे ठीक ठाक बनलै, तकर बाद शिक्षाके स्तर बहुत गड़बड़ा गेलै, शिक्षापर केओ ध्यान नहि देलखिन। शराब एकटा एहन मामला ईसब ठाढ़ क्रिएट कऽ देलथि। हमरा तऽ लगैए शराब शायद सोची समझी सरकारके एकटा प्लान छै घोटालाके, जबरदस्त घोटालाके, आइ ने काल्हि एकर उजागर हेबे करतै। इनडायरेक्ट रूपसँ समाजसँ एगो बहुत बड़ा रकम उगाही भऽ रहल छै, आ सरकारके मंत्री मिनिस्टर ओकर जे प्रशासन तंत्र छै से ओकरा लूट कऽ रहल छै। तऽ बिहारमे सारा सिस्टम ठीक नहि छै, सब सिस्टममे समस्या छै। एगो सड़क तऽ शराबबंदी के अहाँ कोना देखै छियै? शराबबंदी नहि होबाक चाही? शराबबंदी हेबाक चाही, लेकिन शराबबंदी तऽ भेलै नहि। होम डिलीवरी तऽ छै, शराबबंदी तऽ छै नहि, होम डिलीवरी छै सरकार, हर घरसँ अहाँ एखन यदि इच्छा करब जे हमरा शराब चाही तऽ 20 मिनट बहुत भऽ गेलै, अहाँ लग शराब पहुँच जायत। तऽ केना शराबबंदी ओकरा कहि सकै छी? मने गाममे सेहो होम डिलीवरीके सुविधा उपलब्ध छै से अहाँ कहि रहल एक घर। आओर पहिने दुकानके माध्यमसँ एगो सही शराब जकर किछु क्वालिटी रहै से बिकै छलै। एखन तऽ अहाँ विभिन्न तरहके न्यूज सुनै हेबै, शराब पीलकै 50 गो 25 गो कतहु मरि गेलै। अहाँके गलत शराब ऊँच दामपर, आओर एहि बिहारके 30% आदमीके बेरोजगारके एगो रोजगारक साधन ही बनि गेल छै। ओ करप्ट दिशामे जा रहल छै। जे लड़का पढ़ल लिखल छलै से जेबीमे शराब लए कऽ चुप चोरा बेच रहल छै। इएह तऽ हालत छै, इएह तऽ सरकार। अच्छा, स्थानीय विधायक या स्थानीय सांसदसँ अहाँ कतेक संतुष्ट छी? देखियौ, हमर विधायक जे छथि तऽ मिश्री लाल जी, हिनकामे एगो क्वालिटी छनि। ई एखन जीतल छथि तऽ क्षेत्रमे अबै छथि बराबर, हारलो रहथि तऽ क्षेत्रमे अबैत रहथि। अच्छा, ई हुनकर क्वालिटी छनि। जनतासँ जुड़ल रहिके जे हुनकर सोच छनि से बहुत बढ़िआँ छनि। आओर विकास पर एखन अपन काज ओ चालू नहि केला हँ। विकासके काज हमरा 2 दिन पहिने बातो हुनकासँ भेल छलै रातिमे, तऽ ओ बातचीत हैत तऽ आगू कहब जे केना की करब प्लान छनि। लेकिन हमरा जे कोनो काज हैत सुख दुःखमे ओ ठाढ़ जरूर छथिन, जनताके अबै जरूर छथिन। डेवलपमेंटके काम एखन ओहो नहि चालू केला हँ। रहलै सांसदके बात, तऽ ई सांसद पहिने पंचायत अध्यक्ष रहथि भाजपाके। हमरा जहन हम तारडीमे मण्डलमे अध्यक्ष रही तऽ ओ बिरौलके अध्यक्ष छलाह। राजनीतिक ओहदामे ओ हमरासँ पैघो नहि छथि, हम नहि मानै छियनि। हमही सब हुनका जिलाध्यक्षो बनेलियनि, मतलब जुझि कऽ हुनका सङ्गे घुमि कऽ हुनका अथी कऽ कऽ बहुत आशा छलै। एहि दरभंगा जिलाके भारतीय जनता पार्टीके एक एक कार्यकर्ताके आशा छलै जे ओ कार्यकर्ता सांसद हेतै तऽ कायाकल्प भऽ जेतै, कार्यकर्ताके अहमियत बुझतै, गाँव गरीबके बुझतै। लेकिन हिनका एजेंडामे चादर पाग माला, जे पाग विद्यापतिके माथापर सुशोभित होइवला पाग, तकरा चोर चण्डाल चोट्टा सभक माथपर ओ टाँगि दै छथि। एतबी हुनकर धन्धा छै। तऽ ई तऽ नीक गप छै ने जे पागके प्रचार कऽ रहल छथिन। नहि, पाग प्रचारक वस्तु नहि छै। पाग पहिरैके लेल एगो अहाँके आदमी होबाक चाही। पाग ककरा पहिरल जाय पर विचार होबाक चाही, ओकर तऽ एकदम छै। पाग तऽ हमर एगो सम्मानक प्रतीक छी, मिथिलाके एगो अहाँके धरोहर छी, एगो ताकत छी। लेकिन आब पाग कोनो चण्डालके माथ पर तऽ नहि दऽ सकै छी। जे विद्यापति पहिरला से एकटा चोरके माथ पर तऽ नहि जा सकैए। एहि बात पर विवेचना होबाक चाही। मिथिलामे पाग सबके माथ पर जायवला चीज नहि छै। तऽ अहाँ ई कहि रहल छियै जे एहिठामके जे सांसद छथि से पागके सबके माथा पर दऽ देलखिन? बिल्कुल, जे ओ लायक नहि छै तकरो अथी। ई लगैए ने जे बड़का आरोप लगा रहल छियै? हँ, हम आरोप लगबै छियै। आओर आरोप एहि दुआरे लगबै छियै जे पाग ओ देलखिन ताहि लए कोनो दिक्कत हमरा नहि अछि। ओ जतेक पहिराव जतेक प्रचार करत, हुनका दिमागमे जे बात अबनि ओ खूब पागके प्रचार करत, खूब मखानक प्रचार करत। लेकिन जनतोके बीचमे ने हुनकर कर्तव्य छै ने। केवल चादर पाग आ मालासँ तऽ राजनीति नहि भऽ सकै छै ने। जनताके बीचमे नहि एला। 1565 वोटसँ हमर पंचायत हुनका लीडिंग देने छनि, एकतरफा हुनका जीतेने छनि ई पंचायत। लेकिन एगो टाका एहि पंचायतमे आइ तक नहि दए सकलखिन, एहि पंचायतमे घुरि कऽ नहि एलखिन। कतेक सारा पंचायत छै जाहिमे बिना मांगल वोट, जाहिमे ओ जा नहि सकलखिन वोट मांगैके लेल, ओ पंचायत लीड करा देलकनि। आजादीके बाद आइ तक ओ पंचायत बीजेपीके लीड नहि देने रहै, ओ पंचायत सबमे ओ लीड केला, लेकिन आइ तक ओ घुरि कऽ ओहिठाम पैर नहि रखला। अहाँके की लगैया गोपाल जी ठाकुर सांसदके काज कतेक अहाँ संतुष्ट छी ओहि काजसँ? नहि नहि, संतुष्ट की रहब, सबसँ तऽ बेकार भऽ रहल यऽ ई जे दारूवला जे कहलथि हन भाइजी, दारू खोलि देबक चाही, ओहिसँ नीक खोलि देबाक चाही। अखन जे डिलीवरी भऽ रहल यऽ घरे घरे आ घरे घरे बिक्री भऽ रहल यऽ, ओहिसँ नीक तऽ कतहु एगो दुकान छलै जे लोक 70-75 टाकाके चीज अखन 300 350 मे खरीद रहल यऽ, से चीज तऽ बन्द भऽ जेतै। लोकके रुपैओ तऽ लुटा रहल छै। ई चीज सबसँ हमरा समस्या बुझि पड़ैया। हमर नाम सुशील झा छी। दारू मुद्दा पर मे छै से नीतीश कुमार एहन मर्दक बेटा अइ जे दारू बंद केलक। कम से कम एते बात जरूर राहत छै जे दारू पी के नंगा नाच केओ चौराहा पर पुलिसक डरे नहि करै छै। अहाँ दारूबंदी के समर्थन में छी? पूरा कट्टर समर्थक छी। दारू और टाइट दारू जकरा संग में रहे तरा तुरंत जेल भेज देबाक चाही। नहि तऽ एना एना जे आरोप लगै छै जे दारूबंदी भेलाके बाद ब्लैक में बिकाय लगलै, 100 रुपया के दारू 300 में बिकाय लगलै, से अहाँके नहि लगैया? नहि, ओ लगैया। कम से कम एते तक जरूर राहत अइ जे कम से कम दारू बाद के देखै छियै रोड पर लोकके नहि गरियबै। जब दारू फ्री कऽ देल जेतै तऽ दारू पी लेतै आ रोड पर गरियेतै, ओकरा पुलिसके कोनो भय नहि रहतै। ताहि दुआरे दारू 100% बंद हेबाक चाही। आ नीतीश कुमार मर्दक बेटा वाला इएह टा काज हुनकर हमरा। अहाँके पंचायत में दारू भेटै छै? अरे भेटै छै, चोरा नुका के तऽ सब चीज भेटै छै। रेप नहि होइ छै, रेप बंद छै, मर्डर बंद छै, एहि लेल सबसँ नमहर सजा छै, ओ नहि होइ छै। ओ तऽ जकर मनोवृत्ति खराब छै से हेबे करतै। लेकिन दारू बंद मर्दक बेटा वाला काज छै। कम से कम दारू पीबाक जे है पी के आतंक फैलबै छलै से तऽ दारू पी के नहि आब फैलबबै छै रोड पर मे। लोकके लोक मारि दै छलै से तऽ नहि मारै छै आब लोकके। युवा की सोचै छथि एहिपर दारूबंदी पर? नहि, दारूके ई नीतीश जीके बहुत बढ़िआँ फैसला छलनि दारू। एहिपर सरकारके मिलके काम करबाक चाही कि बॉर्डरके सील कऽ कऽ आओर जे अगल बगलके राज्यके सेहो आग्रह कयल जेतै जे ई बिहारके चौहद्दीमे जे जे राज्य छै ओहि राज्यके लेल आग्रह कयल जेतै जे शराब बन्द कयल जेतै। ओतहिसँ तऽ ब्लैकमेल भऽ रहल छै, जेना झारखण्डसँ भऽ रहल छै, पूरा आबि रहल छै माल। लेकिन शराब बंद भेलाके बाद राज्यके तऽ राजस्वके बड़का नुकसान भऽ रहल छै ने। राजस्वके तऽ नुकसान जे होइ छै से तऽ होइते छै राजस्वके नुकसान, ओहिसँ कोइ फायदा नहि। ओहिसँ आदमी जे नवयुवक जे छलै दारू शराब पी कऽ एते गुंडागर्दी करै छलै, कोइ ठिकाना नहि छलै हुनका पास। एकटा आओर अपना सब दिस एकटा विकृति एलैए, जहियासँ दारू बंद भेलैए तहियासँ युवा गाँजा पीबऽ लगलथि हँ, एकरा केना देखै छियै? हँ, गाँजा पिए लगलै हँ नवयुवक, जे किछु नवयुवक ओहि नशाके धूर्तमे यानी घुमिल भऽ गेल छलै, लत लागि गेल छलै, उएह व्यक्ति दारू छोड़ि कऽ गाँजा पेलै। गाँजा तऽ आओर बेसी प्रतिबंधित छै। ताहिके लेल जे सरकारके छै जे गाँजाके जे सप्लाई भऽ रहल छै ओहिपर रोक लगबैके सरकारके चाही, हर थानाके हर बॉर्डरके ओकरा सील करैके चाही। नहि नहि, युवाके ई नहि चाही जे दारू गाँजा छोड़ि कऽ रोजगारके बात करै। रोजगारके तऽ बात, रोजगार तऽ छै नहि, रोजगारके व्यवस्था केलखिन नहि बिहार सरकार। ओहि लेल तऽ सरकार पर दबाव बनेबै हम अहाँ ने। हँ, ओहिके लेल सरकार तऽ कोनो रोजगार खोजलखिन हँ नहि बिहारमे, ताहिके लेल तऽ सरकार कमी छनि सरकारके पास ई चीज। अहाँ केना देखै छियै रोजगारके? रोजगारके दृष्टिकोणसँ ओ सृजन भऽ नहि सकै छै हिनका सब, किया नहि सृजन भऽ सकै छै? तऽ सम्भवे नहि छै। से कोना अहाँ कहि रहल? नहि, एहि दुआरे नहि सम्भव छै। देखियौ, एहि देशमे धर्म आओर जातिके राजनीति छै। तऽ से नहि लगैए जे धर्म आ जातिक राजनीतिसँ हटि कऽ विकासके बात होबाक विकासके बात कियो तऽ विकासके बात हुनका वोट नहि हेतै। विकासके जे बात करतै से सत्तामे नहि जा सकै। कि अहाँ विकास मुद्दा पर वोट नहि करै छियै? नहि नहि, हमरा सब तऽ वोट विकासके मुद्दा पर जे करबै से विकास होइते नहि। तऽ जनताके जागरूक होबाक चाही ने। हम अहाँ जागरूक हेबै। धर्म आओर जातिके राजनीति छै, ई जाबत तक रहतै ताबत विकास ठप रहतै। जाहि दिन जाति आओर धर्मके राजनीति समाप्त भऽ जेतै, विकासके राजनीति ओकरा समाप्त के करतै? समाप्त करतै जनता। जनता जाबत तक ठीक नहि हेतै ताबत तक राजनीति। हम तें ने अहाँसँ पूछि रहल छी जे अहाँ जे वोट करै छियै। चुनाव एलै, हमरा हम कतबो नीक लोक छी, हमरा जातिक विरुद्धमे ठाढ़ छै तऽ हम ओकरा वोट नहि देबै। हम वएह अहाँसँ पूछि रहल छी जे अहाँ कोन मुद्दा पर वोट करै छी, की सोचि कऽ वोट? हम पर्सनल वोट तऽ करै छियै आदमीके देख कऽ, व्यक्तित्व देख कऽ, ने पार्टी देख कऽ, ने फीलिंग देख कऽ से करै छी। हमरा कोनो पार्टीसँ नहि लेना। विकासके मुद्दा पर नहि वोट करै छी आदमी? विकासके मुद्दा पर जाबत तक ई जड़ि जे छै जातिवाद आओर धर्मवाद, ई जाबत तक समाप्त नहि हेतै भारत देशमे ताबत तक केओ विकास नहि कऽ सकैए। मने हिनकर कहब मतलब ई छनि जे जाति आ धर्मके जा धरि घेरामे रहतै ता धरि विकास नहि हेतै। एक गोटे आओर छथि, हिनकासँ गप करै छी। अपनेके नाम की? संतोष कुमार ठाकुर। संतोष जी, अहाँ कोना देख रहल छियै बिहारक राजनीतिके? हम तऽ 0% संतुष्ट छी एहि राजनीतिसँ। बिहारक राजनीतिसँ 0% संतुष्टि किया? एहि दुआरे कि एहिठाम जे स्थानीय एम एल ए या एम पी छथि ओ काजक नहि छथि। नहि, हम पूरा बिहारक राजनीतिके बात कऽ रहल छी, स्थानीय बात हम बाद। हँ, तऽ एहिठाम अहाँके उठा पटकके राजनीति होइए। अगर एहिठाम बी जे पी के सरकार बनै आ योगी टाइपिक अगर मुख्यमंत्री होइ तखने टा काया पलट हेतै, नहि तऽ सम्भव नहि छै। अहाँ के लगैए जे बिहारक मुख्यमंत्री के होबाक चाही? कोन नेताके अहाँ लाइक करै छी बेसी? अखन फिलहाल जते नेता छथि ताहिमे ओहि आचरणके नहि हमरा भेटै छथि। मने अहाँ ओ खोजल जाय। अहाँ कहऽ ई चाहि रहल छियै जेना आन आन ठाम बीजेपी हेलीकॉप्टर मुख्यमंत्री लबै छै तेनाहिते बिहारमे सेहो हेलीकॉप्टर मुख्यमंत्री चाही? जेना अहाँके उत्तर प्रदेशके मुख्यमंत्री छथि आदित्यनाथ योगी, ओहि टाइपिक खोजल जाय एहिठाम मुख्यमंत्री, तखने टा सम्भव छै एतऽ तरक्की या विकास। तऽ बीजेपी मे मुख्यमंत्री के चेहरा के अखन जते छथि ताहिमे हमरा नहि नजर अबैया। तऽ वएह भेलै ने जे हेलीकॉप्टर से ककरो आनल जेतै। हँ, किनको लायल जेतै तऽ हेलीकॉप्टर मुख्यमंत्री हेलीकॉप्टर मुख्यमंत्री हेलीकॉप्टर उम्मीदवार के समर्थक छियै अहाँ? जी जी। अहाँके लगैया जे हेलीकॉप्टर मने जे जमीन से जुड़ल कार्यकर्ता छै तकरा ओतेक माइन मोजर नहि दऽ कऽ? जमीन से तऽ जुड़ले नहि छै एको गो। एहिठाम जे एतुका एम पी या एम एल ए छथि ओ जमीनसँ जुड़ल नहि छै। एतऽ जेना मानि लिअ कोनो मूड़न भेलै, विवाह, उपनयन या श्राद्ध भेलै, ओहिमे एता एम एल ए, भोज खेता आ चल जेता। विकाससँ कोनो लेना देना नहि छै। शिक्षा, स्वास्थ्य, कृषि सब चौपट छै एहिठुमका पूरा प्रदेशक। जनता कतेक जागरूक छै? हमसब अहाँके पूर्वमे लोक शिक्षक रही तऽ ग्रेजुएशन छी। सरकार जे ओहि 15,000 लोक शिक्षण केन्द्रके नया प्राथमिक विद्यालय बनेलकै, हमरा सबके रोडपर दऽ देलक आ इलाकाके जतेक मूर्ख रहै पूरा प्रदेशमे तकरा बना देलकै शिक्षक। ओहिमे अखन एहिठाम एगो बोहरवा पंचायत यऽ, एकटा मौलाना सेंट बेचै छलाह साइकिलपर, ओ छिया हेडमास्टर। फाजिल फोकानिया आचार्य, माने सर्टिफिकेट लाओ आ नौकरी पाओ। से अहाँ केना बुझै छियै सर्टिफिकेट लाओ नौकरी एहि पाओ? दुआरे कि पहला चरणसँ लऽ कऽ आ तृतीय चरण तक बिशन पटेल आ राजनारायण सिंह छलाह शिक्षा मंत्री, एहने शिक्षकक बहाली केलथि जिनका दिसंबर नहि लिखऽ अबै छै आ जनवरी। से जँ एकटा एग्जामिनेशन लेल जाय, ओ अपन जन्मतिथि ओ आवेदन डेटसँ घटा दैत तऽ ओ शिक्षक भऽ जाइत। तऽ ओ जे 5 लाख शिक्षकक बहाली भेलै, ओ सारा बिहारके शिक्षाके खा गेलै। आब आउ स्वास्थ्य पर। जे पैघ बापक बेटी छै ओ 2 लाख 4 लाख दए कऽ ANM के डिग्री लऽ लै छै, ओकरा सिरिंज नहि पकड़ऽ अबै छै जे कते डिग्री पर BCG पड़तै आ कते डिग्री पर TT के इंजेक्शन पड़तै, से ओकरा ज्ञान नहि छै। तऽ स्वास्थ्यक इएह हालत छै। एतेक विशाल पंचायतमे एकटा हॉस्पिटल नहि यऽ, अतिरिक्त प्राथमिक स्वास्थ्य केन्द्र नहि यऽ, जतऽ लोक एगो पेटमे राति बिराति दर्द हेतै तऽ गोटी लए कऽ खेतै। ई स्थिति छै। तऽ अहाँ सब तऽ अहाँ खाद भेटलै एतुका किसानके नहि यूरिया नहि DAP, फसल जरि रहल छै, मरि रहल छै सारा अहाँके जे छै तऽ एकरा लेल आवाज के उठेतै? हमही अहाँ उठेबै ने? हँ, तऽ आवाज तऽ आर ब्लॉक चौराहा पर हमसब लाठी चलबा देलियै, आंदोलन केलियै, लेकिन सरकार नहि ने ध्यान देलकै। जे अखन अखन जे सरकार छै नीतीश कुमार, ई अहाँके ध्यान नहि देलखिन। ओहि समयमे इएह रहथि अहाँके मुख्यमंत्री। अहाँके लगैए जे बीजेपी के सरकार हेतै तऽ सब किछु ठीक भऽ जेतै? बीजेपी के पूर्ण सरकार हेबाक चाही बिहारमे आ योगी आदित्यनाथ एहन मुख्यमंत्री हेबाक चाही, तऽ गुंडागर्दी खतम भऽ जेतै आ सारा सिस्टम पटल पर आबि जेतै। तामे तक सम्भव नहि छै। आब RJD के सरकार होय कि लोजपा के होय कि माले के होय कि कम्युनिस्ट के होय, सब लूट खसोट के राजनीति करै छै। ओ फानि कऽ ओकरामे गेल, बैंक तोलै जाइ छै, एगो तराजू पर चढ़ेलक कि दोसर कुदि गेल। एहि तरहक राजनीति छै बिहारमे। एक गोटे आओर छथि, माथ पर किछु रखने छथि। की छै माथ पर? माथ पर ई स्थान पर जेबै कनि। अच्छा, प्रसाद छै। हँ, प्रसाद देबै। अहाँके की लगैया जे अहाँके विधायक जी काज केलखिन एहिठाम? विधायक जी एहिठाम नहि तेहन हमरा बुझाइए तऽ ढङ्गर काज केलथि हँ। सांसद महोदय? सांसद महोदय एहिसँ पूर्वमे छलखिन, ओ केलखिन आ अपन एहिठाम ऐच्छिक कोषसँ किछु किछु ओहो देलखिन हँ। एहिठाम अपना ऐच्छिक कोषसँ केलखिन हँ किछु किछु काज। अगला कोरोनाके दौरानमे सांसद सबके जे कोटा रहै छै तऽ सरकारे दबाव दऽ कऽ कोरोनामे इन्वेस्ट करेलखिन, तैँ सांसद जीसँ किछु काज कम भेलै, लेकिन अगला अगला मुख्यमंत्री के रूप में ककरा देखऽ चाहै छी बिहार में? देखियौ, सरकार तऽ एहिठाम विकास बीजेपीएसँ भेलै हँ। ताहि दुआरे वएह होइ तऽ बढ़िआँ छै। बीजेपी के सरकार देखऽ चाहै छी। धन्यवाद। तऽ ई एहिठमाक जनता छलथि हँ, लगमा पंचायतक बथैयक जनता, जे केंद्र आ राज्यमे तऽ बीजेपी के सरकार देखऽ चाहै छथि, मुदा स्थानीय विधायक जे कि बीजेपी के छथि आ स्थानीय सांसद जे बीजेपी के छथि, तिनकर कार्यशैलीसँ असन्तुष्ट छथि, मने सिस्टमसँ तमसायल छथि। अपना लोगन देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाके हाल खबर तऽ हमसब अहाँ तक पहुँचेबे करब, गाम घरसँ सेहो हमसब विभिन्न राजनीतिक मुद्दा, विभिन्न विधानसभा लोकसभा क्षेत्र सेहो अपने लोकनिसँ अवगत करायब। देखैत रही मिथिला चैप्टर। धन्यवाद।